नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। बस दुर्घटना में पड़ला से 31 गोटे यात्रु घायल भेल मुख्य प्रशंसा। पूर्व पश्चिम राजमार्ग के परसा बाजार में बस अनियंत्रित भऽ कऽ दुर्घटना भेला से 31 गोटे यात्रु घायल भेल छनि। कलैया से काठमांडू दिस जा रहल बागमती प्रदेश 03 0 0 1 ख 25 61 नंबर के बस अपने अनियंत्रित भऽ कऽ खैरानी नगरपालिका 8 परसा बाजार में बीतल राति दुर्घटना भेल अछि। इलाका प्रहरी कार्यालय खैरहनी जानकारी देने अनुसार बस अनियंत्रित भऽ कऽ सड़क के कात में पलटल छल। दुर्घटना में घायल भेल सबके पुरान मेडिकल कॉलेज में इलाज भऽ रहल प्रहरी जानकारी देने छनि। घायल मध्ये एक गोटे के अवस्था गंभीर रहल अछि तऽ 14 गोटे मध्यम घायल रहल प्रहरी जानकारी देने छनि। अहिना प्रहरी के अनुसार अन्य 16 गोटे के अवस्था सामान्य देखल गेल अछि। बारा के आदर्श कोतवाल गाउँपालिका 1 चिउटाहा स्थित एकटा घर में बीतल राति आगि लगी भेला से एके परिवार के 4 गोटे जरि कऽ घायल भेल छनि। घायल भेल में पति पत्नी आ 2टा बेटा रहल अछि। मच्छर भगाबऽ लेल बारल गेल घूर से आगि सनकल बाद घर में आगि लगी भेला से 35 वर्षक मनोज यादव, हिनकर कन्या 30 वर्षक चैत्री देवी यादव आ 4 वर्षक छोटू यादव तहिना 3 वर्षक संदीप यादव जरि कऽ घायल भेल अछि। हिनकर सबके वीरगंज स्थित नारायणी अस्पताल में इलाज अखन भऽ रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय बारा के प्रवक्ता पुरुषोत्तम पांडे के अनुसार घायल भेल मध्ये चैत्री देवी के अवस्था गंभीर सेहो देखल गेल अछि। सुतल समय अचानक घर में आगि लगी भेलाक बाद स्थानीय सब हिनका सबके उद्धार कऽ कऽ अस्पताल पहुँचौने छल। आगि लगी से घर पूर्ण रूप में जरि कऽ नष्ट भेल अछि तऽ घर में आगि लगी भेला से रहल सर सामान, लत्ता कपड़ा, अन्न समेत जरि कऽ नष्ट भेल अछि तऽ पशु चौपाया समेत जरि कऽ घायल भेल अछि। जिला प्रहरी कार्यालय बारा के प्रवक्ता पांडे के अनुसार आगि लगी से करीब 4,10,000 बराबर के क्षति भेल अछि। सरलाही स्थित पूर्व पश्चिम महेंद्र राजमार्ग में मोटरसाइकिल आ ट्रैक्टर एक आपस में ठोकेला से मोटरसाइकिल चालक के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में पड़ि कऽ 41 वर्षक गोपाल कुमार यादव के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलनि। ओ नेपाल विद्युत प्राधिकरण चंद्रपुर शाखा में कार्यरत रहल छलनि। बीतल राति करीब 9 बजे के समय में चंद्रपुर से सरलाही घर रहल जा रहल समय चंद्रनिगाहपुर बागमती सड़क खंड के लचका नजदीक मोटरसाइकिल ट्रैक्टर में ठोकैला से हिनकर घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। पश्चिम से पूर्व दिस जा रहल प्रदेश 2 0 3 0 20 प 21 94 नंबर के मोटरसाइकिल विपरीत दिशा से आयल ना 2 त 29 43 नंबर के ट्रैक्टर में ठोकायल छल। टक्कर देने ट्रैक्टर आ चालक के नियंत्रण में राखि कऽ थप अनुसंधान भऽ रहल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रपुर के प्रहरी निरीक्षक ठाकुर प्रसाद सापकोटा जानकारी देने छथि। नकली भूटानी शरणार्थी प्रकरण में नियंत्रण में रहल एमाले नेता टोप बहादुर राय माझी के अनुसंधान के लेल 3 दिन हिरासत में राख काठमांडू अदालत अनुमति देलक अछि। सोमदिन जिला अदालत काठमांडू एहि प्रकरण में अनुसंधान के लेल हिरासत में राखि कऽ अनुसंधान करऽ के लेल म्याद थप केलक अछि। शरणार्थी प्रकरण में फरार राय माझी के रवि दिन साँझ प्रहरी नियंत्रण में लेने छल। अहिना एहि प्रकरण में नियंत्रण में रहल पूर्व गृहमंत्री बालकृष्ण खान संग जिला सरकारी वकील के कार्यालय बयान सेहो लऽ रहल अछि। सोमदिन बयान खत्म नहि भेला सँ मंगल दिन सेहो बयान लेल जाइत सरकारी वकील के कार्यालय जानकारी देलक अछि। प्रधानमंत्री पुष्प कमल दाहाल प्रचण्ड सरकार भ्रष्टाचार विरुद्ध गंभीर रूप में काज कऽ रहल जिक्र केने छनि। सोमदिन काठमांडू में राष्ट्र बैंक नेपाल राष्ट्रीय कर्मचारी संगठन के 4 केंद्रीय महाधिवेशन उद्घाटन करैत प्रधानमंत्री प्रचण्ड अनियमितता भ्रष्टाचार नियंत्रण नहीं भेल तऽ शासन प्रवर्धन होबऽ नहीं सकत कहैत सरकार भ्रष्टाचार विरुद्ध गंभीर रूप में काज कऽ रहल जिक्र केलनि। भ्रष्टाचारी सबके कार्यवाही करऽ दिशा में सरकार चलने कदम प्रति आम जनता समेत समर्थन ऐक्य वक्ता जनैने कहैत ओ भ्रष्टाचारी सबके कोनो बहाना में बचाव काज नहीं हैत स्पष्ट केलनि। प्रधानमंत्री प्रचण्ड तरलता आ ब्याज दर लगायत के अन्य कतेको परिसूचक समेत समेत सुधार आयल कहैत अर्थतंत्र के अन्य क्षेत्र के समस्या समाधान करैत दिगो आर्थिक विकास आ समृद्धि हासिल कर दिस केंद्रित रहनाइ जरूरी अइ जिक्र केने छलथि। सरकार अर्थतंत्र के संकट दिस जाय से रोकऽ चलने कदम सबके कारण अखन शोधांतर में उल्लेख्य सुधार आयल आ विदेशी मुद्रा के संचित सेहो बढ़ल जिक्र केलनि। प्रधानमंत्री प्रचण्ड अल्प विकसित सँ विकसित देश में स्तोन्तरी हेनाइ, दिगो विकास के लक्ष्य पूरा केनाइ लगायत के विकास आ समृद्धि के लक्ष्य हासिल कर राज्य के सबटा अंग, निजी क्षेत्र आ सबटा सरोकार सबके समन्वयात्मक पहल जरूरी रहल जिक्र केलनि। ओ अपन नेतृत्व में सरकार बनल बाद अर्थतंत्र में देखल गेल चुनौती सामना कर किछु महत्वपूर्ण कदम चालल गेल, सार्वजनिक सेवा प्रवाह कर ठाम में लंबा लाइन बैस आ बिचौलिया सबसँ ठग पर अवस्था में सुधार आयल संगे किसान सबके सहज रूप में मल के आपूर्ति सुनिश्चित होबऽ लागल धारणा सेहो रखने छलथि। अनि कतिपय परिशिष्टहरूमा समेत सुधार आउँदै गएको छ। अझ हाम्रो ध्यान अर्थतन्त्रका अन्य क्षेत्रका समस्या समाधान गर्दै दिगो आर्थिक विकास र समृद्धि हासिल गर्नेतर्फ केन्द्रित हुन जरुरी छ। यसअघि भइआएका र गरिआएका कामको निरन्तरताबाट मात्र हामी अघि बढ्न सक्दैनौँ। रेडिकल रिफर्म भन्न मन पराउँछु आजकल म। आमूल सुधार, सामान्य सुधार होइन, आमूल सुधार र संरचनात्मक रूपान्तरणको आवश्यकता देखिएको छ। अल्प विकसित देशबाट विकसित देशमा स्तरोन्नति हुने, दिगो विकासका लक्ष्य पुरा गर्ने लगायतका विकास र समृद्धिको लक्ष्य हासिल गर्न राज्यका सबै अङ्ग, निजी क्षेत्र र सरकारवालाहरूले समन्वयात्मक पहल कदमी लिन जरुरी छ। हामीले राजनीतिक क्षेत्रमा पक्कै पनि महत्त्वपूर्ण परिवर्तन हासिल गरेकै हो, तर त्यसै मुताबिक जनताको आर्थिक सामाजिक स्तरमा परिवर्तन हुन सकेको छैन। यसबाट आम जनमानसमा एक प्रकारको निराशा पैदा भएको कुरा पनि साँचो हो, जुन विभिन्न माध्यमहरूबाट प्रकट भइआएको हामीले देखेका र महसुस गरेका पनि छौँ। हामीले व्यवस्था बदले पनि अवस्था बदल्नमा केन्द्रित हुन सकेनौँ। यसका लागि हामीले सबैजसो क्षेत्रमा फड्को मार्ने किसिमले काम नगरी आम नागरिकको अवस्थामा परिवर्तन हुने देखिएको छैन। सङ्घीय संरचनामा गएपछि देश, सङ्घ, प्रदेश र स्थानीय तहले सार्वजनिक सेवा प्रवाह र विकास निर्माणका कार्यलाई अझ छिटो, छरितो र गुणस्तरीय बनाउन सक्ने आधार तयार भएको छ। तीन तहको नयाँ संरचनालाई कार्यान्वयनमा ल्याउन आवश्यक पर्ने कानुन, कार्यविधि, पूर्वाधार निर्माणका प्रमुख कार्यहरू सम्पन्न भएका छन्। अब जनशक्ति व्यवस्थापनको कार्यलाई उचित ढङ्गले सम्बोधन गरेपछि सङ्घीय संरचनाबाट देश र जनताले प्राप्त गर्ने ओ सीमित व्यक्ति तथा समूह बैंकिंग क्षेत्र के बड़का स्रोत साधन के उपयोग कर उपलब्ध स्रोत साधन प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप में अनुत्पादन वा कम उत्पादन क्षेत्र में केंद्रित होब देखल गेल संगे एहि के कारण सेहो अर्थतंत्र में समस्या देखल गेला से एहन प्रवृत्ति के रोक केंद्रीय बैंक तथा बैंकिंग क्षेत्र के समय में उचित कदम चाल आवश्यक रहल जिक्र केलनि। राष्ट्र बैंक अखन मौद्रिक नीति के त्रैमासिक समीक्षा मार्फत उद्योगी व्यवसायी सबके किछु राहत देव व्यवस्था केने कहैत ओ आगामी दिन में लगानी आ आर्थिक क्रियाकलाप बढ़ावा मदद पहुँचत विश्वास व्यक्त केने छलथि। नेपाली कांग्रेसक सांसद आरजू देउवा नकली भूटानी शरणार्थी प्रकरण में अपन चरित्र हत्या कयल गेल उपराग सुनौलथि। प्रतिनिधि सभा के सोम दिन के बैसार के विशेष समय में देउवा देश में फेक न्यूज आ फेक मीडिया के पराकष्ट बढ़ल संगे एहि प्रकरण में अपन चरित्र हत्या कयल गेल उपराग सुनौलनि। ओ एहि प्रकरण में अपर नाम जोड़ि कऽ सार्वजनिक कयल गेल ऑडियो फोरेंसिक जांच लेल सीआईबी आ साइबर क्राइम सेल में उजुरी देबऽ गेल समय शुरू में दर्ता करल नहि मानल गेल जिक्र सेहो केलनि। ओ एहि प्रकरण के सत्य तथ्य जल्दिए सार्वजनिक करऽ लेल जिक्र सेहो केलनि। ओ अखन देश छोड़ि कऽ विदेशी बाध्य भेल अवस्था समेत अन्त्य के लेल पहल करऽ ऊपर जोड़ देने छथि। सिपिआई र साइबर क्राइम सेलमा दिएको थिएँ। आज त्यो दर्ता गर्न पनि मानिएको थिएन। यहाँ साथीहरूले विश्वास गर्नुहुन्न होला, सत्तापक्षको यत्रो ठुलो नेताको श्रीमती भनेर 3 घन्टा लाग्यो त्यो दर्ता गराउन। र त्यसको पनि म जवाब गृह मन्त्रालयबाट सिक गर्न चाहन्छु, किन यो अलमल किन थियो त्यो दर्ता गर्न? र र 6 दिन हुँदा पनि यो फेक हो कि होइन भनेर किन बताउन सकेको छैन? र अरू जस्तै म त झनै आतुर छु, किन फेक अडियो मेरो मात्रै बनेको होइन, अरूहरूको पनि बनेको छ, तर नाम मेरो मात्रै उच्चारण किन हुन्छ? मलाई साँच्चै भन्ने हो भने एज अ वुमन यो एउटा क्यारेक्टर असासिनेसन होइन, this is a rape of my character. र म यो चाहिँ एकदम कडाइका साथ भन्छु, वुमेनलाई पोलिटिक्समा आउँदाखेरि सबै कुरा हामीले बिहोर्न सक्नुपर्छ। म बिहोरिरहेको छु, तर सबैजनाको यो यस्तो किसिमको कदम सबै महिलाप्रति नगरियोस् यो देशमा। यो यो योभन्दा अगाडि पनि धेरै। बैसार में माओवादी केंद्र के सांसद देवेंद्र पौडेल भ्रष्टाचार के विषय पक्ष व प्रतिपक्ष के विषय नहीं भकर नेपाल के नागरिक सबके साझा विषय रहला से साझा संकल्प सही आगा बढ़ लेल जिक्र केलनि। ओ शरणार्थी प्रकरण के अखन विषयांतर कर नहीं चाही, संगे सत्य तथ्य में सहयोग कर सबके दायित्व रहल धारणा रखले। जवाबदेहिता नभएको देशहरूको मानिने फेरि यी विषयहरूको प्रत्याभूति दिलाउने देशको रूपमा हामी परिचित हुनु छ भनेदेखि भ्रष्टाचारको यो अभियानमा हामी साझा सङ्कल्पका साथ अगाडि बढ्न जरुरी छ। आरोप प्रत्यारोप होइन, एउटा विषयको छानबिन चलिरहेका बेलामा अर्को विषय उठाइदिएर सम्पूर्ण मान्यजीहरूसँग म विषय अनुरोध गर्न चाहन्छु, त्यस प्रकारले विषयान्तर नगरौँ। अहिले यति बेला भुटानी शरणार्थीको विषय गम्भीरतापूर्वक उठेको छ। सबै मिलेर यो खास गरी 875 जनासित सम्बन्धित रहेको यो विषयमा सत्य तथ्यलाई एउटा निष्कर्षमा पुर्याउनुको निम्ति सरकारलाई हामी सबैले सम्बन्ध निकायहरूलाई सहयोग पुर्याउनु पर्ने यति बेलाको हामी सबैको साझा। ऐना राप्रपाक सांसद ज्ञानेन्द्र शाही भ्रष्टाचार के आजीवन कारावास होब जेहन कानून निर्माण कर लेल जिक्र केलनि। ओ एहि सब पहिने बड़का बड़का भ्रष्टाचार के कांड सबके सेहो अनुसंधान कर पड़त उल्लेख केलनि। जलविद्युत आयोजनाको भ्रष्टाचार छानबिन गर्न, 4G काण्डको जलविद्युत 4G telephone सेवाको काण्डलाई छानबिन गर्न, न्यारो बोटी ओम्नी अमेरिकाबाट आएको स्रोत नभएको 40 करोडको काण्ड, मोहराको टेप काण्ड, क्यान्टोनमेन्ट घोटालामा 8,460 जना लडाकुको नामै नभएका लडाकुको अरबौँ रुपियाँ वर्षौँसम्म हिनामिना गर्ने काण्ड, बुढी गण्डकीको जलविद्युत काण्ड, त्यतिखेर लाइसेन्स छपाई कमिसन काण्ड, ललिता निवास प्रकरण, नक्कली भुटानी शरणार्थी नेपाल ट्रस्टको जग्गाको प्रकरणमा तपाईँ काण्ड सिसिटिभी हो। विभिन्न बहाना में भ्रष्टाचार के मुद्दा सबके कमजोर बनाव खोजल गेल त भ्रष्टाचार के न्यूनीकरण नहीं कयल जा सकत जिक्र केने छलनि। प्रमुख प्रतिपक्ष दल नेकपा एमाले निकट युवा विद्यार्थी संगठन भ्रष्टाचार विरुद्ध काठमाडौँ में प्रदर्शन केलक अछि। नकली शरणार्थी प्रकरण लगायत सबटा प्रकार के भ्रष्टाचार में संलग्न सबके कड़ा कार्यवाही कर कहैत एमाले निकट अनिराज व्यूह तथा युवा संघ काठमाडौँ में प्रदर्शनी मार्ग में प्रदर्शन केलनि। ई सब गोटे दोषी के नहीं छोड़, निर्दोष के नहीं फंसाब, कोनो दबाव में भ्रष्टाचारी के उन्मुक्ति नहीं दे लगायत के नाराबाजी केने छलनि। तहिना प्रदर्शन में सहभागी सब माओवादी कैंटोनमेंट में समेत भ्रष्टाचार गेल गेल कहैत अनुसंधान कर लेल मांग केने छलनि। प्रदर्शनकारी बढ़ैत गेल महंगी नियंत्रण कर, भ्रष्टाचार अंत्य कर, सब प्रकार के भ्रष्टाचार के छानबीन कर लगायत के प्लेगार्ड प्रदर्शन केने छलनि। भ्रष्टाचार नियंत्रण के लिए निरंतर खबरदारी अपने सब करब हिनकर सबके कहब रहल छल। नेकपा एमाले सांसद ठाकुर गेरे नकली भूटानी शरणार्थी प्रकरण में कयल गेल अनुसंधान के संबंध में सदन में जानकारी कराबऽ लेल मांग केने छनि। सोमदिन बैसल प्रतिनिधि सभा बैसार में गए भ्रष्टाचार विरुद्ध पूरा देश आंदोलित भ रहल अवस्था में सरकार एहि विषय में सदन में जानकारी कराबऽ पड़त मांग केलनि। ओ नकली भूटानी शरणार्थी प्रकरण के विषय में बेर बेर सदन में आवाज उठल आ एहिसँ पहिने सभामुख देने निर्देशन सरकार समेत पालना नहीं केने जिक्र केलनि। ओ एमाले के बैसारे जघन्य अपराध केने ऊपर कार्यवाही कर लेल मांग करैत एहि के निष्पक्ष छानबीन होबऽ पड़त आ एहि प्रति जोड़ देबऽ लेल जिक्र केलनि। यस्तो भएको छ, यति प्रगति भएको छ, हामी यो गर्दैछौँ भनेर भन्न के कारणले चाहिँ समस्या भइरहेको छ? आज देशव्यापी रूपमा यो भ्रष्टाचारका विरुद्धमा सिङ्गो देश आन्दोलित छ, अन्तर्राष्ट्रिय जगतको ध्यान आकर्षण भएको छ, संसद चलिराखेको छ र सरकारले अहिले पनि यसको अनुसन्धानमा ढिलासुस्ती आलताल गरिरहेको छ र जनतालाई यसको निष्पक्ष छानबिन हुन्छ भन्ने कुरामा विश्वास छैन, कारवाही छैन। अस्ति 29 30 28 29 30 बसेको नेकपा एमालेको केन्द्रीय कमिटीको बैठकले संस्थागत रूपले यसमा निष्पक्ष छानबिन गर्न र दोषीलाई कारवाही गर्न माग समेत गरेको छ। यस सन्दर्भमा म आजको यो बैठकमा सरकारले यस विषयमा सदनलाई जानकारी दिनुपर्छ अनि मात्रै सदनको काम अगाडि बढ्नुपर्छ भन्ने कुरा म माग गर्छु। एसआर में राजपाक सांसद मनीषा झा 3टा दल के बड़का नेता सब बीच निरंतर भेटघाट हेनाइ शंकास्पद विषय भेल जिक्र केलनि। ओ नकली भूटानी शरणार्थी प्रकरण में शंकास्पद व्यक्ति सबके घेरा में राखि कऽ अनुसंधान करऽ लेल जोड़ देने छथि। त्यही हो नि। त फरार पनि हुँदैछन् रे भनेर सुनिन्छन्। यस्तो किन हुन्छ? 3 दलका शीर्ष नेताहरू पटक पटक भेटिरहेको समाचार हामी सुन्छौँ। देशमा केही आपत परेको बेलामा बाढी, पहिरो, भूकम्प वा केही अन्तर्राष्ट्रिय जगतसँग सम्बन्धित विपद परेको बेलामा त नेताहरू यति तारमतार भेटिरहेको समाचार त सुन्दैनथ्यौँ हामी। अहिले किन सुनिन्छ? अहिले किन उहाँहरूको त्यो त्यसमा त्यति आकर्षण देखिएको छ? त्यसैले यो सम्भावित व्यक्तिहरू, संदिग्ध व्यक्तिहरू भाग्न पाउने मौका पनि नपाऊँ र यसमा सम्बन्धित समाचारहरू, यो आशंकाको घेरामा रहेका व्यक्तिहरूको नामाकरणहरू इन्स्टलमेन्टमा पनि बाहिर नआओस्। यसलाई एउटा प्याकेजमै बाहिर लिएर आएर सबैलाई, शङ्कास्पद व्यक्तिहरूलाई ओ एहि प्रकरण में निष्पक्ष अनुसंधान नहि कयल गेल तऽ आंदोलन करऽ चेतावनी सेहो देने छथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ तोला के 200 रुपया सब बढ़ल अछि। आइ सोन के दाम तोला के 1,11,000 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। ई दाम काल्हि सँ तोला के 200 रुपया सब बढ़ल अछि। चांदी के दाम आइ स्थिर रहल अछि तऽ चांदी काल्हि जहिने आइ तोला के 1,375 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।